छी रे? हाँ? काम नहि छोड़ा लेलियो तऽ कहना रही। रहा ना दे गे। सएह तऽ कहै छियौ, कोनो एके एकेटा बियाह केना छियै, तोरो केना करै छी? एहि लगा कऽ छठम बियाह छी। इहो सबके सुपारी कम दिअ तब ने गे, आ बेसिए के दए दै छै, मन गद गद करै। बुढ़बा के देखलियै अखनी तू बुढ़बा के? हाँ, बुढ़बा के देखलियै, ओहिना होइ छै। की करबी, ओहिना होइ छै। बियाह शादीमे बुढ़बा जोड़े जोड़े बहुते जोड़ना चितना छै, तऽ कथी लए तू बजै छी? पैसा तऽ देलकै हमर ससुरे गे। हमरा तऽ जोड़ लगै छी तऽ लगै तऽ ओहिना ने होइ छै। ओकरा बातमे की रहै छै? हम छियै ने, चल ने। ले यही कर। हँ, नहाय छै तब ने होइ छै। नहि बुझै छी तोरा। अखनी के बेरू पार के जड़न लगते ने गे? अरे, नहि लगै छै जड़न, बियाह करै छै। हमरा ओहिना। रुइया काटो काट होइ छै, मन खराब। नहि हेतौ मन खराब रे, एना नहि कर न। ले राख किछो किछो। बियाह करब कि सारा के मित्र के थाह नहि भेटै छौ हमरा के। अरे, नहि हेतै बियाह श्राद्ध ओना नहि ने बल। बाल्टीन कहाँ जो ने गेलै हन? नहि रे, बैठ ना। कथी लए ओहि लए कऽ लिए हेबही? कने रथी ओना घुसा ओहिना होइ छै। ले आ ले ना, या ना रे, पास कोनो कमी लो। देखी, पानि के छिटका पड़ै छै। अरे, छिटका पड़ै छौ तऽ की हेतौ? बियाह होइ छै ओहिना। मौगी नहि लेहाल हेतौ ओतऽ? नीकसँ शुभसँ बियाह करबै, कुमार छै तऽ ओहिना हेतौ। या कुमार कहाँ छी? खड़ा दू। अच्छा देख, रुइया काटो काट। हेतौ किछो रे? गए सौंसे देख रुइया। अरे, की भेल छौ? तू तऽ हरदम झगड़े मारे, जहिना बाप करै छौ तेना तू। जर बखार लागि जेतौ तऽ बियाह की करबी? श्राद्ध करब पड़तौ। नहि जर बखार लगतै, देवी धर्म छै। बाप तऽ हमर लौल करैत रहै छै, नहि देखै लौल छियै? नहि करै छै कते जेना बियाह बाप के के हम लाबै छियै, झगड़ा लड़ा के के पठा दै छै घर, आ जे चलि जाइ जाइ छै, घुरि के नहि आबै छै। ई नहि जेतै, ई ओतय से कहने आयल छै जे हम तोरे घर में बैठल रहबै, बुझलियै? कतौ न जेतै। ले चल। ले गोड़। गोड़ हाथ नहि धोबै, चल। हमरा रुइया भुटकैया देख देख, रुइया खड़ा भए गेल। सुपारी के लए गेल गे? हे देख, सुपारी के एना फुटबॉल जकाँ उड़ै छौ गे। भरसक जो भी तू नहि बुझै छी। अहू बियाह मे हर हर खट खट हेतौ गे, से हम बुझै नहि छियौ। हेतै रे। सुपारी एना के बिल्हो पटवा खेलै छौ? अरे, गोसाइ छै पर चढ़ल रे, छोड़ा दो, हरदम कर। कहलियै पाठी लाबि कऽ चढ़ा घर मे। बुढ़वा की केलकै? दूटा तीनटा मुर्गा ला लाबलकै, वही से हेतै गे? हाँ? रो पाठी के धूर बान्हने छियै बाउ, तू कथी लए खिसियाइ छी एते? देव धर्म सब महुरा गेल छै। एकोटा कनिया घर मे नहि रहै छै। सब आबै छै, 6 महीना बरस दिन मे भागि के चलि जाइ छै। कोइ ने भाग। ये वृद्ध के लगबै से पहिले कहलियै, बाबू, एकटा पाठी एक बार ना चढ़ा दिए घर मे, देवी देवता के मन खुश रहते। कते बियाह करब, बियाह करैत करैत हम ताकि गेलियै। अरे, नहि कान बाबू, होगो नहि कान, किछो नहि हेतै। ओ टाइम के लहैत लहैत कहै छौ, हमरा कहियो कोना गड़बड़ भए जेतौ। चल ना गे। रहना रो, बीज छै। तऽ कर ना, ठाम ठाम घुरै छी। गीत कही न। गै, गीत गाबी ने गे। तोरा केना के मुँह की ताकै छी? ओते तेल कथी लए देलकै? टप टप चुबै छै गे। कहियो तेल नहि लगबै छी कपार मे गे? देखी तऽ छौड़ी के हर बियाह हर शादी मे ओहिना होइ छै। बुढ़वा देखतो ना घर भए जेतौ। नहि हेतै अघोर, हम ओतै सब संपत्ति हुअ देता। ओकरा देख ओकरा आगू में बुढ़िया देखी बुढ़वा ओना जमेना छ गे, ओना धक धकेना छ गे। रो दारू न पी लेलको बेसी। कोनो ठीक नहि छौ, सब बियाह मे एहिना करै छौ ई। ले भेलो छोड़ दे। ले ना राख दे। नहीं रहो यार कार नहीं रहो पार कार कपिला देले हकार गे। हमर 5 लाख लेना छै बेटा के बियाह देलियै तऽ। 8 गे 8। 8 गे। हाँ। हकार गे। आ मोटरसाइकिल लगा कऽ 9 9.5 भए गेल छै। के सब लै छी गे? सब अजबारि अजबारि गेल छी यही हमरे बियाह खातिर गे। ले साले साले तेल ठोकल। गे दैया भेला ना तऽ बुढ़वा फेर खिसिए तो कर चल झटका कते जते जाइ छै तते गड़ि गेलै अरे जो ना मुर्गो काट के बना ना तब मुंह की ताके छी रे खरा कर ना लाभ या दू बतल रघुनाथ भैया लसा। चल चल अंगना। रो ओना के बहै छी। भैया देखै छी ना लगवा भिड़वा सब ढन ढन मुंह ताकै छै, इशारा दै छै जे बनेबो। भेलै गोग नहि कारी। जेबो गे? अरे घूर ना के। दहा कभी अयोध्या नगरी गीत कोनो कमी छै? लबका लबका चोटगरहा चोटगरहा कहे ने जाइ के। वो ना कोई बात नहीं वही है ना। अच्छा जाना। गे अपने अंगना जेबो कि ककरो अंगना? ओए चल जेबो? दका चल न रे, हला कथी रे बसा अंगना बसा। हाँ? चुपे चाप या चुपे चाप बा घरन भए गेल छौ सबटा के। किया पर यही अंगना दुई दका चल न। ले ले हट ना खा ले ले अथी दही भला कही मनुजे कही। या या गे भैया कह छोटका भैया के नहि कह देलकै बाबू, कह तऽ एहनो कर देलै। फोन केलकै रे, ई आबैत हेतै। कखनी तू तऽ एतै गे? कखनो कानऽ लगै। हे, ओ छोड़ी तऽ हकर बिकर काने धे के। फोन केलकै आबैत हेतै, मेहमानो ओ एतै, तू नहि टेंशन ले। ई पार लगलो ले।